नीक लगे है। ए, डिगी डिगी। ए, कथी करै छै तू सब ए? कथी करै छै ए, बौकी बैठ ओहि पर बैठ बैठ ओहि पर बैठ ए, बैठ लेकिन ए, सुन देखा तोरा के मारी तोरा के मारी ए? तोरा झुलवा झुले के के कहल को है ए बौकी के कहल को के हौ हम ही लाइव ले लिया कहलिए चल झूला। तू हमारा था हमारा था के बोले ले? अरे सुन रे, तोरा झुल झुलवा झुले के एकरा के कहल को? ने हम ही कहलिए चल झल। तोरा झुलवा झुले के के कहल को के बौके? मारियो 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 मारियो। बैठ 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 बैठ। झुलवा झुले, झुलवा झुलबे तू तू बौकी बके झुलवा, बौकी बके झुलवा झुलबे तू। बता बता कौन बाप के? बजा बजा बजा, आई मारी ना तोरा। हैं? रे तू का खालती है ले। भर खराब छी। भर खराब ते छे। अभी आवे के चालू तोरा सबके। कथी भेलै? कथी होइ? कथी भेलै? मार देबे बौकी के हम। ई बौकी बके झुलवा झुलतै? बौकी है त झुला झुला। नहीं झुलते झुलवा। ये बौकी है त बौकी जगह रहो। देख देख त बेटा, देख त बेटा, हाथ ले तू कनका एकरा हम। बात बुझा ना, छोड़ दो ना। बात एकरा त हम कमाइत कमाइत हमरा दिमाग खराब भ गेल हवा आ ई बौकी हमरा घर के हवा अथी कर दे पागल। जा, जा। तोरा त रुक न बौकी, एक दिन चाप चढ़ा के मार देबौ। चुप बस, चुप चुप चुप। ले ले ले। भैया ले। है भैया है बहुते काम करैत रहे तबो मारैत रहे खाली एकरा है। सब दिन नहीं काम करता, बहुत साँझ तक ली काम करते रह जाए आ ये तो भैया अब सीधा धोलाई चालू कर देता। हम कुछ कहबो ना तो हमरो मारे लगता। हाँ, ये केना हो करैया? हाँ, लाते मुक्की करे लगे, मार झापरे झापरे खाली मारे लगैत रहे। अखन तो मारे छलै रे। अखन तऽ कोन चबै छलै तोरा देखलक ओ तऽ हम नहि? तऽ देखलियै यार। हाँ, तोरा देखलक नहि तऽ कोन छोड़ि देलकै, एना कऽ छोड़ि देलकै ग। बोलू नहि देखतै, बोलू ताहि दुआरे। तऽ बाहर रहै छी तऽ हम तऽ नहि बुझै छी, तू कहला तऽ हम बुझै छी। हाँ, रुक, हम कह बोलबै छी भैया तू के। कह। कहै छी हम अखनी। भैया साहब, भैया, तू कतऽ गेला? आ, कथी भेलौ? एतऽ आबऽ तऽ, तोरा से एकटा गप करऽ के। कह, कोन गप करे के हमरा से? कहलियै स्थिर हो ना, कैला ओते तेरा सिर की हो? हम हमरा माथा रहे टेम्पर है। आ हम- बल्कि ऑफिस में रहते ठीक रहे, घर आबते में हमरा एते- बुखार लाग जाइए। सुन तऽ, एते दिन पर जे एलियै ग हम बाहर से तऽ किनको नहि हमर बात तू बुझबह? अरे तोहर बात हम बुझी छी, कह ना की कहै छै। नहीं भैया, हम इएह बारे में बात करे ला छियै कि भौजी के जे एना मारैत रहै छै हरदम, एना हेपैत रहै छै, ई बढ़िया बात तोरा बुझा? नहीं नहीं, हम भौजी के मारू जा तोरा के की हो जुड़े? किस्मत हमर खराब भेले बना ओइ बौकी से बियाह क के। भगवान बोलती बंद बोलती नहीं देने है ओकरा आय। आ एक तऽ बेचारी काम धंधा सुनै छियै करिते रहै है, ओ छोटका कहै है के आय, आ तैयो रहै छै बेकार के मारैत। ये कथी कहतो ई गधा? ई त एक नंबर हो चुगला। आब सुन ना, ओना करलासँ नहि होतै। आ बौके है, तोरा नसीबमे बौके रहे तऽ तोरा काम धंधा खाय पी लए नहि दैतऽ तब कोनो बात छलै आँय? घृणा लगी हमरा ओइ बौकी से। हौ भैया, केहन बात बजै छ तू? आदमी से कहूँ घृणा लगलै या आँय? हमरा लगैया घृणा। एहन बात जे बजै छ तू नहि, तऽ हमरा तऽ आब तोरा से घृणा लागऽ लागल हौ। नहि कनि सोचह तऽ, आदमीके आदमीके कदर करऽ पड़ै है के आँय? आ उ भगवान ओकरा बोलती नहि देने है के तऽ ओहिके लागि तू घृणा करबह आँय? सएह कनि कहि दह ने, सएह कहि दह ने। हम कहैत रहै छी तऽ हमर ओहो बात तऽ नहि आखिर बुझैत रहै। मनुष्य है के, पैसा लबै छ कमा कऽ आ ओहि पैसे तऽ नहि खेबै। माय बाबू नहि है, भाभी एलै, भाभी एलै तऽ हमरो सबके पोसलक पाललक, कऽ कऽ दै है, बना कऽ दै है, जाहिमे काम धंधा देखे है। आयो घरके गृहिणी जे नहि सम्हारतै घरके तऽ तू लाखे कमा लेबह तऽ कथी घरके उन्नति होतै आँय? आ हमसब बाहरा पढ़ितियै आँय? ओकरे वजहसँ एते काम धंधा भऽ रहल है घरमे ने। तू रहै छह ऑफिसमे निचेनसँ, घरके रखबारी, घरके ओ तऽ लक्ष्मी है घरके आँय? अपना तीनू भाइके रेख देख हर चीज करै छह आ तब तू ओकरा एहन नजरसँ देखैत रहै छै, बढ़िआँ बात नहि भैया। तू कनि आब बातके हम बुझह हम कनि। हम कहै छलियै बढ़िआँ बढ़िआँ बात नहि भैया, तऽ हमरा मारि बैठे छलै भैया, हमरा मारे ला दुख तऽ खाली। आइ दिनसँ एहन बात नहि सोचह भैया, छोट भाय है के, ओकरो कते बढ़िआँ जिका देखे। रे भाई, एक बात कहियौ? वास्तव में तू आइ हमरा ज्ञान खोलि देने। हम तऽ दोसरे चीजके अहममे पढ़िके आ हम एकरा रहलियै शोषण करते, ई अपना कनियाके लक्ष्मीके बौक बनाके। आ बौकू तऽ वास्तवमे जबान से बौक है, लेकिन मन से बहुत कुछ बोली। उ साला हम छी पागल आदमी जे ओकर भाषा नहीं रहली बुझित। किनते है देखा जाके चुपाबो ओकरा। की कही हम? सुनू ना, कनिया भौजी, हाँ भौजी, नहि कानू। देख तऽ अखनी तक डराइ छ भैया तोरा से, कते अत्याचार अन्याय एकरा पर करै छ तू। सुन ना कहै छी, सुनू, हम अहाँके कहै छी हे। चुप भौजी, चुप। हम अहाँके भावना के नहीं रहली बुझत, हमरा माफ कर दियौ। हम माफी मांगे छी अहाँ से, हमरा माफ कर दू, बुझलिए? आइ दिन से आइ नहि हमर भाई सब हमरा आँखि खोलि देलक। वास्तव में अहाँ हमरा घर के लक्ष्मी छी, पागल हम छी जे अहाँके नहीं चिन्ह सकली, बुझलिए? देखो, ये तो करते हुए भी एके बेर में बात बुझि गेलै आ मानि गेलै। माफ अच्छा कर एकरा दू, माफ भूख है हैं? चुप, चुप। माफ कर दू हमरा, बुझलिए? दर्शक लोकनि, हम जे कैली से अहाँ सब देखली। हम अपने सबके हाथ जोड़ के प्रणाम करै छी। अहाँ सब कोनो बौक बता या घता आदमी के हमरा जकाँ अवहेलना नहीं करबै। माफ कर देब हमरो। जँ ई वीडियो अहाँ सबके नीक लगैत है तऽ लाइक, कमेंट आ शेयर आ सब्सक्राइब सेहो करब।